बहिन दिनो के घरे में घोसियाल रहे रे, घरे में घुसल रहे कि बाहरो निकलबे? हे ए हटू त हमर मंगला दोस्त ले हन। अरे अहाँ के दोस्त तो यहाँ घरी में आबे, आ नहीं जाओ तू। रे बहु छोड़ल नहीं जाय हो। बुझियो ये बुरा मान जेते हमर दोस्त। मने दियो। बुरा मान जेते। देखी ना यौ। आबै छी, आबै छी हम बस। कहाँ जाइ छी? अरे बतिया लै छी की कहै से। जल्दी से पूछ के आओ की कहै। बाप रे बाप, हद लेकिन तू केला हद केला रे। तोरे एकटा बहू है कि और गांव घर में सबके बहू है? हाँ की कहै छ मंगला? एना कहीं दिन रात घर में घुसल रहे कि लोग बाहरो भीतर निकले हवा बरसात लगबे है। ए नहीं छोड़ल जाय है बहू, की कहै नहीं छ? छोड़ल जाय है। अब गर्मी में कतऽ जेबै का, धूप चारू कतऽ एते करगर है से मत पूछ, जेना बुझाय लू मारे है। तोरे लू मारे, हमरा सबके थोड़ी लू मारे है। कहलियो की की? चल एक राउंड ताश खेल के आबै छी। ओह की तू बिना मतलब के काम हमरा अढ़ा रहल हन। रे एतऽ रहबै घरवाली के संगे तऽ ई काम ठीक रहतै का? कहाँ जाय के बात होई से? आई हाँ ए दोस्त कहे हमर कि चलो ताश खेले। एने आओ तो पहले। हाँ की कहै है? अहाँ जे हमरा छोड़ के चलि देबै तऽ फेर हम अकेले केना रहबै? उएह बात तऽ हम कहि रहल छियै हुनका का कहियो ने चलि जे जेतै। बिना मतलब के किया हम ताश खेलबै, ओते समय तऽ बहुए में दऽ देबै तऽ नीके रहतै ना। तऽ कहियो ने चलि जाय। मंगला की भेलो? कहलियौ जो जो हमर घरवाली नहीं जाय दैयौ अखनी। हाँ केहन भऽ गेला तूहू, लेकिन जुग जीतला आँय, एहन कहीं भऽ गेलै बहु के एते चिन्हते अथी करते। बुझक आँय रे, हम बहु कथी ला केलियै? ठीक है ठीक है, लागल रह दिन रात लागल रह, जाइ छियौ हम। जा बुझक आरो काम धंधा नहीं सुझाई छोरा के, आइ जाके बीच में डिस्टर्ब करे। बढ़िया भेलै कि चलि गेलै, आउ ना। आ ठीक केलियै ना। फेर से सुतल जाय। बैठियौ। बहिन गाँव जा रहल छी, बहिन गाँव जा रहल छी, बहिन गाँव जा रहल छी, भरि पेट खेबै, जीजा से लेबै 5 रुपैआ, 5 रुपैआ। बहिन गाँव जा रहल छी, बहिन गाँव जा रहल छी आ जीजा से 5 रुपैआ लेबै आ मीठा मधु खेबै एकदम आ खूब खेबै अपना। की रे सार, ठीक छै? सरवा नहीं करे बाजे के मुंह नहीं छोड़े, सीधा डार फाड़ देबो रे। तोरी बे। रे सार, सार लगबी तऽ सार नहि कहबो तऽ कथी तोरा कहबो? हम चिन्है छियौ रे। हमरा नहि चिन्है छी? अरे हम तोर जीजा भेलियौ। ओ मंगला जीजा। देखी सार पहचानला लेकिन देर से। मगर नहीं पहचानिए ते। हाँ, कतऽ जा रहल छा? ई बहिन एतऽ जा रहल छी। बहिन ओतऽ? हाँ। जाना बहिन मलपुआ छन्नी होता। ई मलपुआ तऽ हमरा तऽ बड नीक लागैया खाइमे। हाँ फलमत छियै ए खाइमे। तेहन के मलपुआ छाने के खूब ओकरा उल्टा उल्टा के खइहा तैर तैर के। किया देतै नहि बहिन छै तऽ? किया नहि देता? तू तोहर बहिन है, तू ओकर भाई छ तऽ खूब खइहा मलपुआ। तऽ ते मानै छै हमरा बहिन से, जे कहबै से दै छै खाइ तै लए। आइयो तऽ की बात है, तुरंते तुरंते चलि आबै छौ, मोर बहिन बिना मन नहि लगैया सार कहीं के। हे ई बात बाजै ला नहि कहै छियौ, बहिन छै तऽ नहि एबै भेट घाट करै। तोरे एकटा बहिन है, हमरा सबके बहिन है, हम सब कहाँ जाइ छियै दौड़ दौड़ के? जीजाजी छै से हमरा बड मानै छै। हाँ खूब माने है, जा बहिन के तेल लगे बहिन तऽ हमरा मानिते छै, तोरा किया देह जरै छौ? हाँ यौ। हाँ कहू। अहाँ छी घर पर तऽ कते नीक लागै छै ना, केना के दिन कटे केना के राति ओ पतो नहि चले है। और पता यऽ जब अहाँ हाँ। बाहर रहैत रहै छी, नहि रहै छी घरे, तऽ हमर दिन कटनाइ पहाड़ भऽ जाइए, कनिको मोने नहि लागैत रहै छै कनिको नहि। लेकिन अभी बड़ नीक लगै छै जब अहाँ हमरा संगमे छी तऽ। दाय गे पपी दाय, देखो कोई छबो न करे अंगना में, जीजो जी सब नहीं छै। दाय देखो कका आँखो पर, बाप रे बाप तते भारी छै से नहि। यो हमरा सब बुते नहि होते होते ओते दिन रहल। यो ओके दाइ, बुझियौ हम के छै लेले जाके देखो, अहीं जाओ। बाप रे बाप रे बाप रे, रुकू। यो की भेलै से कबाड़ो ने खोलि रहल छै। यो ए के छ सर बारे? अरे की बाप। नवान, और सब ठीक छै? ओ से भाईजी बुझियौ कखनी एलियै अपने, कखनी एलियै? हमरा एला तऽ 10 मिनट से ऊपर भऽ गेल। अमर से अमर बौआइ छी, अमर से अमर बौआइ छी, कए बेर आवाज देलहुँ? नहीं कहीं नींद लागल रहे ना तें दुआरे। ओ नींद लागि सुनै गेल छलै? छियै? ए भाईजी एलखुन हन, भाईजी एलखुन हन। भाईजी ए नीके गोर रह, लागै नीके छी रह, भाईजी। नीके रह। के तैया के दिया बुझ, आइयो बैठला ने हमर भाईजी के देली ना खरे खरे रखने छी सबके। भाईजी बैठू ना। रे यहाँ बहिन भेलिए ई भाई भेलखुन त अपने ना आगत भागत करबै। अच्छा ओहिमे हाँ हमरा हाँ की बुझलिए, हमरे करऽ पड़तै ना, अहाँ नहि कर सकै छी। बातो जे बजै है ना। लम्हानो छै ने, एको बेर ने हमरा पूछैया। भाईजी रौदा लाल छी, पानी पी लिअ। दियौ, पानि दियौ रे, पानि दियौ, मन है तऽ ठंडा से मंगा दियौ। अच्छा बुझलिए? अच्छा ठीक छै, मंगा देबै। कहाँ से चलि जाय बुझियौ, बेर बेर अबै है, बेर बेर अबै है का। हम चाहै छी जान छोड़ाबी एकरा से। भाईजी हाँ। और सब घर पर ठीक छै ने? माय सब केना छै? सब ठीक छौ भगवान दया से, ठीक छै कोनो ने? चीज के दिक्कत नहीं। ई माँ सब देलको सामान। सामान? हाँ, ओहिमे जोड़ा में। अब तो बड़का झोला में सामान लऽ के माँ सब गेल छौ सिमरिया। आय माँ सब सब गोटे सिमरिया कथी गेल सब छियै? भेजलखुन हन से? आब की छै नहि छै हम खोल के देखबो नहि केलियै, तते भारी आय छै एगो से कोनो नहि कम नहि रहै, जे भी रहत तते छोटा छोटा सामान उठा के लऽ के धऽ देत कि जा हमर दाई के देने आबऽ। बुझो अते सामान गई मैं गई भाईजी के ना के अहाँ माथा पर उठा के ए लऽ जाउ। माथा में बे तबाह भऽ गेलहुँ, भरि रास्ता बैसैत एलहुँ हँ। हाय हरा संग छै से नहि जाय। हाँ मिजाज के ऑफ कऽ की दे। कहलियै? ओएह कहली। कथी रे कहली खाना पीना बना के नहि के खुअबियो भाई के, हम अबै छी ताश खेलने। बुझो ताश अबै छी। यौ कतऽ जेबै तऽ रौद में? बताब कतऽ जेबै? आय, अच्छा मिजाज खराब कऽ देलक अहाँके भाई। चुप रहू। बेर बेर अबै है आ बेर बेर जाइ है। अबै छी ताश खेलने। जाउ। आ खुआ पिया देबै बढ़िआँ जकाँ आ खाना पीना बना कऽ। अच्छा हाँ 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 कनि तरुआ उरुआ छानि देबै। अच्छा ठीक छै। जाइ छी हम। भाईजी। हाँ। हाँ कहले आब अयली तऽ रहबै ने एक दू दिना? एक दू दिन के जे, एक महीना रहबो। हाँ? एक महीना। एक महीना? हाँ। हाँ, एक महीना एहि दुआरे रहबो, एक महीना। माँ सब तऽ छै ने घर पर, नहि माल जाल सब छै नहि किछो छै, तऽ अकेला रहैमे हमरा मोन नहि लागै छलै, तेँ कहलबै कि बहिने एतऽ जाके एक महीना रहै छी। माँ माँ सब कतऽ गेलै? सिमरिया गेलहुँ। हाँ सिमरिया गेलै। यानी कि अब भाईजी अहाँ तऽ एक महीना रहबै। हे भगवान, एक महीना रहतै तऽ पता नहि मनसा जे ई बात सुनतै तऽ की होतै ओकरा। तखनी गेलियै उठबै ला तऽ बहू के छोड़ले ने जाइ छलो, आब केना निकलही घर से बाहरा? की कहै छै दोस्त रे, नहि निकलतियौ का हमर सार जे है वो झूना लाल। हाँ। से कहाँ से ने कहाँ से बीच में टपक गेलै। ओ तें दुआरे घर छोड़ के एलियै। मिलल छलो हमरा रास्ता में बुझली ही। हाँ। पता नहीं केना दुनू बजै छलो एकदम खिसिया के गुस्सा के। की कहै छै, की कहै छै कि जे बेर अबै है ते बेर बुझी कि जाके नामे नहि लहे का। एक बजे यार रहै तऽ 6 महीना पर एतऽ से गेलै, ओहो में ओकर दादा मरलै तब, नहि तऽ नहि जैतै ओ। आइ आइ अखनी एलै हन, कखनी जेतै जे कोनो गारंटी नहि है का, कोनो गारंटी नहि। हम तऽ पकि जाइ छी का, ओकरा लऽ कऽ पकि जाइ छी। तऽ एलै तऽ कोन दिक्कत है, कनि पेट में खेबे नहि करतै, एक रत्ती गो हइए हो देखे में कथी भऽ जेतै, की दिक्कत है, एक और भाते ने खेतै। रे मांगला तू नहि बुझै छी बात। आँय हे दुनू प्राणी छै, कनि जे है सुते बैठे के दिक्कत भऽ जाइ है, कनि हाँ हाँ ही ही करे में दिक्कत भऽ जाइ है। आँय रे अकेला रहली ने तऽ खुलेआम रहली, दुनू आदमी हाँ हाँ ही ही केली जे मन भेल से। ओ तऽ बुझलियै, लेकिन दू दू टा चौकी हो ने, एकटा घर में हो एकटा बाहरा में हो। आँय तऽ फेर कोन दिक्कत है कन? से बात नहीं ना है जे अकेले बिछना कऽ देबै साइड में रहू रे, जहाँ दुनू पानी हम रहबै बैस। ततऽ आर बैस के जाइ सुते लए, हमरा पाउन बीच में घुसिया के सुते दिया बुझियौ तऽ। अब दुनू पानी के बीच में किया सुततै? से तऽ कहलियै बात हम नहि। से तऽ बात तू ठीके कहै छै, लेकिन एलै हन तऽ दू चारि दिन रहबे करतै, तकर बाद फेर चलि जेतै। अरे हम तऽ बौ लऽ कऽ नहि कुछो कहै छियै का ने, सार के ठोठी पकड़ि कऽ सीधे बेला दितियै तऽ। है, केहन बात कहै छै, बड़ सार है ने, इज्जत करबही ने, छोट रहितै बड़ तऽ एगो है तऽ- बातो। बड़ साहेब तऽ एहन काज करतै यो, आँय एहन काज करतै? कनिको नहि बुझै समझै है जे हमर बहिन बहिनोइ है, ओहि बीचमे हम की करब, हमर कोन काम है? अरे दिमाग नहि, भले ओ जवान भऽ गेल लेकिन दिमाग ओकरा पास ओते नहि है। भाईजी हाँ। केहन लगलै खाना? ई तऽ खाना तऽ बड़ी मस्त लगलो। अच्छा लगलै। मोन होइ छलै चखते रहू, खाना में बड़ी एकदम बनल छै। उधर पर में जे छलै बनल सएह खा देलहुँ। नहीं नहीं खाना बढ़िया। अब कोई बात नहीं, अब ना साँझ में होते तऽ मीट मंगा के बना देबै। ए तब तो और बढ़िया बात छै, मीट बना देबै तऽ ए ए। कहले भाईजी खाना पीना खाइ लेला, अब आराम कर ला ना। आराम तऽ कहिए लेबो। हाँ। हम एतऽ नहि सुतबो। एतऽ नहि? नहि। तऽ कतऽ? तते रौद छै से धाह मारै छै। रौद के धाह मारै छै? अरे हवा चलै छै। ए हवा से नहि ने हेतै। तऽ हम कतऽ कहियै सुतै लए? घरे में जाइ छियै सुति रहबो। घर में? हाँ। घर में गदिया गदिया बुझा अगर भाईजी घर में सुते आ मर्दबा जे देखते तो बड़ खिसियते। अब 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 भाईजी, अब भाईजी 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 हाँ। पैर तो पोछ लेते ना। एते हमरा बुझल आब जे पैर हम तोरा से पहिले हम पोछि लेलियै। तू हमरे सिखबै छै। अच्छा ठीक छै, पैर रह तो। हे भगवान, अब की करिए हम? ई मनसा देखते तो बड़ खिसियते। कनि पंखा चालू कऽ देने। पंखा? हाँ। अच्छा ठीक है, कर दै छियै। ला चले लगलो। हाँ। भाईजी। हाँ। तो हम ओते आराम कर ले छी, कतऽ जाउ हम? सुति बेकार में रहबै तऽ। दुपहर छै। ठीक छै, तऽ हम से धोइ छी। मिजाज हमरा गरम भऽ गेल का, गरम भऽ गेल। तासो खेले गेल, तासो खेले में मन नहीं लागल। जे बिलाइ सब दिन दूध पीने रहतै ओकरा दूधे पर ध्यान रहतै का। आइ जाइ छी घरे में सुतब। बाप रे, देखियो देखियो हमर साला साहब के कतऽ जाकऽ सुतल है। हयै हयै, बाप रे बाप। ओ भाईजी भाईजी सुतल छै, चुपचाप रहू। अंदर के ले बाहर रहितु ना। पूछा पूछा, आगे हम बाहर चल जाइए का? आय तो की हमरा जगह पर तू सुता ली का भाई के? हमरा कहै छी बाहर जो। देखियो भाईजी, कल के हम बाहर में नहीं सुतब, अंदर सुतब, तो इधर सुता दिलिएगा और हम बगल में सुत रहलिए पंखा दुआरे। के तोरा कम से कम बुझे का चाही ना जे हमर जगह छै त ओत भाई जे कहाँ सुतबै अरे छी? बुझलिए अहाँ के जगह है त की अगर हम अहाँ के कह के मतलब की हम भाईजी के भगा दिए? के कर कुटुम है तो ओकरा बाहर में बिस्तर क देती ही ओत बिस्तर? कहै छी सुते। बिस्तर भ्याल छै, लेकिन भाईजी कल के हमरा अत रौद के तास लगैया त इधर घरे में सुतबो से कहलकै। बुझा। हां। बुझा। अच्छा खाना पीना सब खेलकै? हां, सब खाना पीना खेलकै। कखनी जेतै का, कखनी जेतै? दुनू आदमी के डिस्टर्ब कऽ रहल हन बीच में। अरे नहीं जेतै तऽ कथी हम भगा दिया? और नहीं तो भी भाईजी कहै छथिन कि हम 1 महीना रुकबो। 1 महीना रुकतै? हाँ, 1 महीना। बाप रे बाप, हम तो 1 महीना में पगला जाब का, पगला जाब। पगला के जाओ, बाहर में बिस्तर लागल छै, जाके ओतऽ सुति रहू। क्या घड़ी क्या घड़ी हम बाहर में रहब? जब तक हमर भाईजी रहते तब तक जाओ। ठीक है ठीक है, यहाँ रहू भाईजी ला बुझली। आ से जा रहले बाहर, से जाए बाहर। कोई बात नहीं, जाओ। सोच रहो। बाप रे, कतऽ से हरा संग से नहीं जाए। ऐसा कहीं के बुझता अब भाई चले तक की जबरदस्ती हम भगा दिया? रहो के मन से तो रहो के अपन जब दिन रहते तब दिन झूठ के परेशान हो लगे है। बाप रे बाप, बुझियौ बुझियौ, गर्मी से हम मरि रहल छी आ हमर जे साला साहब जे है जे घर जाके अजबार नहीं है का, घर जाके अजबार नहीं। एकरा कोनो कोनो जे उपाय करे पड़तै। एहने एहने सारे कहै है का हे हर सार, एहने एहने सार के बुझियौ त जहाँ पर हमरा सुते के चाही तब पर जाके उ सुतल है का। की करू की नहीं से नहीं जाए। दोस्त रे दोस्त। ओह तोरी बहिन। मंगला यहाँ पर बैसल छ, की बात है? कनिया तऽ नहीं घुसियाल छ? कनिया मार के भगा देलको की? की कहै छ मंगला, सब बात तोरा हम कहबे केलियौ का। ये साला साहब हमर ओहि बिछौना पर सुतै जहाँ हमरा सुतै के चाही आ हम छियै बाहरा में। बुझी बुझली। एहन कहीं सार के लक्षण भेलै। तेना कर कुटुम्ब पकि लोक- जाइ छै ओकरा से। कर कुटुम्ब लोग बाहरा में सुतै है कि घर में कोहबर में जाके सुतै है? एक नंबर के घर घुसना होतो सार। कहाँ दुनू बहू कहलकै की जे भैया बाहर में सुति रह, तऽ नहीं नहीं हमरा पंखा तर में सुतै के मन है। सबसे नीक ओकरा पोखरी कात में मचाना गाड़ि देती, ओते हवा खाइत रहिती। की करू की जे से नहीं जाने, कुछ नहीं हमरा फुराई है का। एकरा से तऽ बुझी तंग आबि गेली हम। अरे तो ओकरा ई हरा संग पठा जगह आबि दही जाइए। ना, ओकरा कहीं ना चलि जेतै एतऽ से। अरे 20 बेर कहै छियै, 20 बेर कहै छियै का। जखने कहली कि जे ने भाईजी एतऽ से जाओ जे अपनो राजकाज देखियौ, तो ओते टाइम बढ़ा दै का जे नहीं नहीं इहो महीना एते पर रहबै। फेर कहली फेर बढ़ा दै है, जँ जाके नाम कहै छै कि जे टाइम बढ़ा दै का। बुझी तेना में केना होतो, केना काज वएह चलतै? तऽ हम सोचि आँय? रहल छियै जे कहिया तक हम बहू से जुदा रहब। तू ही कही बहू कथी लए होइए, सुख कहै लए ना। आ एना हम दुख कटबै गर्मी में, साला गर्मी से एकदम मन अब तब भेल है, अब तब की करू की नहि कुछ सुझाय हमरा। सुन न, आय। एना कर न कि एकरा कोनो ठिकाना लगा। ठिकाना मतलब? मतलब एकरा एतऽ से निकाले के। अपना साला सबके? हाँ, हमरा पास एगो आइडिया हो, कर दीही? कोन आइडिया? काला हये हयै हाँ बुझियौ भैया बुझियौ कहियो अहाँके नींद नहि होय जाकऽ सुतू न सुतू सुतलो न रहबै आँय तऽ की करू गर्मी के मौसम है कहले कि गरखोदा दोकान से एकटा ठंडा के बोतल नेने आउ हम जियै हमहूँ कनि पी लेबै कनि भाइयो जी पी लेथिन तऽ हम जियै आ कनि अहूँ पी ले की भऽ गेलै अहाँ जाउ अहाँ लोग हमरा सुतऽ दू कनि जाउ। देखियौ देखियौ अरे यहाँ दोकान में आन जान करै छियै उधारी यहाँ लै छियै उधारी करै छियै तऽ अहाँके पता है नहीं सब अच्छा बात ठीक छै जाइ जाइ दू जाइ छियै कह तऽ केहन हमरा मनसा भेज दोकान पर मे जाइ छी लऽ अबै छी ठंडा नहि तऽ बड्ड गर्मी ही के अरे तोरी बे गेले ओकर बहु दोस रे दोस हाँ मंगला निकल चल तेरे बारे वाह वाह देखै छी सरबा हमर आइ फोप कटै है जेना बुझाइ बापे के घर है का बापे के घर से टांग टांग दी पूरा बंद कर दो क्या भाई बे एते भारी किया छै इएह तऽ कहै छियै बड भारी है बाप रे बाप सरबा कथी खेने पीने से नहि जाइ बुझाइ अखने खाना खेलको हम तें एते भारी लागि रहल है कहाँ घट गेलै मगला जंगल में धान अतै लाड़ा बोरा का अपन इधरे बौआ ले चल बाप रे बाप छोड़ दे ए मंगल हाँ आ फ्री भेली हम बुझी फ्री भेली माथा अपना के सारा टेंशन हमेशा हमेशा के लिए सरदर्दी खत्म भ गेलो बढ़िया तू तरकीब बतेला हमरा बढ़िया तरकीब अते बार जब पहले हम सोचने रहतिए ना तो बाहर हम बैठ के मच्छर नहीं मारतिए हम हाँ चल आप चैन से जे हो ना दुनू प्राणी सुतल करिहे हाँ हाँ हाँ, हाँ। अब चैन से दोनों प्राणी जे है पंखा खोल के हाँ आ आराम से सुतब हाँ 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 आइ छुटकारा पागल हमरा जान के जपाल साला से चल तू तो हमरा दुख सुख में साथ दै छक भैया हाँ, कोनो दाइ। दिक्कत सिक्कत भेल होत तऽ छोट बहिन समझ के माफ करिया नहि नहि दिक्कत नहि कोनो कोनो हमरा दिक्कत नहि भेल लेकिन एगो बात भैया हँ हम जे ठंडा लऽ कऽ एलियै तऽ तू घरे पर नहि छलह चौक पर चलि गेल छलियै बुझ ठंडा पियै लए आँय हम कहते नहीं तो चौक से लाबऽ गेल छली तब तू केला चौक पर चलि गेल ह ए चलि गेलै मोन भेलै जाइके कनि टहलो लेलहुँ अपन क्या चौक पर जाकऽ पी लेलियै अच्छा चलो कोई बात नहीं लेकिन बड़ तू खुच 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 धिया पुता जका कटोरिये में खाइ छौ ना की करियै मोन कनि लत्ता जे छै भूख लागि जाइए तुरन्ते तुरन्ते अच्छा कोई बात नहीं जते बार भूख लगते ओते बार हमरा कहिया कहलन तऽ कते दिन रहब तऽ आ 2 महीना रहबो आब। तू 2 महीना मतलब कहै छलौ तू एक महीना बाजी। आब बेसी मन लागल रहै तें मन होइए आब 2 महीना रहू हम। 2 महीना? गेते गेते हम की सुनै छियै, मर्दबा सुनि कऽ बेहोश नहि भऽ जाय। हँ, 2 महीना ठीके छै। 2 महीना कथी कहियै तऽ हँ हम दालि आनि दिअ? नहि, भऽ गेलै। भाइजी, भात? ए तब के छै इएह से कहाँ गेलियै? लाबू लाबू खाना, भरि पेट खा ले छिका आ तकर बाद दुनू प्राणी जे आराम करब बढ़िया जकाँ। अच्छा, कथी भेल? अरे तोरी, ई साला से आब तमे तऽ बैठ कऽ बुझाय खाना खाइ है का। एकरा तऽ हम वन में छोड़ि कऽ चलि एलियै का। आइ ई की भऽ रहल है? यौ, ई की भऽ गेलै? भेल? भूत उत देख लेलियै की? नहि नहि, उएह कहलियै जे सास सबके खाना पीना खुआ देलियै। हाँ, खाइ छै भाइजी। की बात, अहाँ कहाँ कहाँ गेल छलियै? भाईजी। हँ। एतऽ छियै अहाँ? हँ हँ। बुझियौ अहाँके तऽ हम ए कथी? नहि, उएह कहलियै, उएह कहलियै। कथी यौ, कथी हमर अरे भाइजी खाना के? यहाँ दियौ ने, दालि दियौ एगो बात ने, दियौ ने। बजियौ। कथी कहतो भाइजी? हम सुतल छलियौ। लम्हान आ मंगला दुनू मिल के बोरा में कस के गाछी में जाके हमरा छोड़ देलकै। बुझलियै साला साहब हमर जगले छलै का, सब किछु देख लेलकै, हमर करनामा सब किछु देख भैया, लेलकै। की कहै छै भाइजी? हाँ, आँय? की कहै छै हमर भाइजी? अरे भाईजी, अहाँके कुछो से कुछो बज दे है का, ओनाहिते कुछो से कहैया। कुछो? ओनाहिते कहैया। हमरा ई झूठ बजे है? अहाँ कते भारी ले गेल? आइया कथी छै यौ एना किया केलियै अहाँ ये हम कहाँ कुछ बाजि रहलियै हँ हमर भाईजी की झूठ कहै है बोरा में किसके गाछी में किया दऽ एलियै हाँ सच्चे कहै है सच्चे कहै अहाँके भाई आँय तऽ गाछीमे दऽ अबियै तऽ हम दऽ अबियै कतऽ आँय अहाँके भाई हमरा परेशान कऽ कऽ छोड़ि देला कथी परेशान केला आँय कथी परेशान केला रमहान 2 महीना आब रह 2 महीना से कम नहीं रह चल मारो जमाना से रहू अहाँ ये अहाँके देह जोड़ै अहाँ छै। घर लिखवा लिअ लिखवा लिअ यहाँ घर आँय जे हमरा से हम कऽ लेब लेकिन अहाँ ई ठीक नहीं केली घड़ी घड़ी आयो अबै हमर छी भाईजी के यहाँ बोरा में कस के फेंकवा देबै बाहर फेंकेबै यौ ई कोनो बात अते अपमान हम किया ने फेंक देबै हम किया ने फेंक देबै आँय अखन जा तऽ अहाँके फंसा दे अहाँ हमरा नहि चिन्हू केहन देखो कथी फेंक हमरा से मुँह नहि खोलबा करू अहाँ देखी दाइ बर्बाद हम कऽ देबौ तोरे मुँह देख हम छोड़ि दै छियौ ई जेठ साला के कारनामा है हाँ? कथी सीधा पाइ यहाँ हमर देख सीट छकले छी का जहाँ सोए छै तहाँ पर अहाँके जे सुति रहै छै जाकऽ ये हमरा बच्चे प्रेम से कतू नहि तऽ पाइक देब गैर फाइक के पाइक देब अहाँके देखियौ देखियौ के बुझै छियौ फेर हम अहाँके जे लेभान छी बहिनोइ लागब कथी अहाँ एहन एहन कसम बात के के बात बोलै करू हमरा बच्चे दुश्मन के करै छै सूटर में बोरा में कैस के साथ तोहर मन से कहै छै जे भैया चलि जाथिन चलि जाथिन आँय तऽ हम 2 महीना रहब 4 महीना रहब 6 महीना रहब आगब जे हमर भाग बाप के बुझै छी बपौती है बाप के बपौती आँय अहाँके बुझे के चाही जे हमरा दुनू आदमी के हाँ हाँ ही ही करे में सुते बैठे में कते दिक्कत होइया से नहीं जाए धोकरे के मारि हम धोकरे में खा रहली हन आँय, ई बाहर में आके मच्छर कटबै छी उचित बुझाइ है उचित बुझाइ है अहाँके दाय हम जाइ छियौ अपन रहब अपन जन्ना मन तना रहब हम चल भाईजी, हाँ जाओ की बात कर जा अहाँ तऽ कहलियै कि हम 2 महीना रहबै तऽ देख नमहान के कानै छै तऽ की करियौ हम? ये सब दिन सब दिन भैया के धोकर रहबी ही आँय किसा के धोकर रहबी सा के ठीक छै भाईजी चल जाइ गोर छी। लागै छी नीके रह पकड़ पकड़ के रखे पकड़ पकड़ के अपन नहीं हाल रोजगार है ओकर जा दी ना घर आज बाहर नहीं रहिया बिना मतलब घर आज बाहर नहीं रहिया जहिना हमर भाईजी आयल है जा रहल है ना रुसि कऽ अहाँके बात सुनि कऽ ताना मना सुनि कऽ हाँ तहिना याद रखब फेर फेर ई कोन बात भऽ गेलो नीके बात ना कहलिए हाँ जाइ छी नमहान कोनो दिक्कत नहि ने नहीं कोन दिक्कत नहीं हम आइ दिन से जाओ नहि एबो बहिन कले मत जाओ भगवान के नाम लऽ कऽ आ टेम्पू रोड पर धऽ ले हमरा नहि दिमाग दिया हाँ। आ कन्ना जाम नहि देब अहाँके क्यों टेंशन यौ हाँ आ फेर दोबारा आबे के नाम नहीं लेबे तऽ पड़ू नहीं आब आब तऽ हम थूको दै ला नहि आयब जे देख रहल छी से हाँ हम तऽ रास्ता पेड़ा फंसे भेंट कऽ ले बजा के बहिन के मगर अहाँके हम नहि करब ठीक छै हम जे चलू हम तऽ वएह चाहै छियै जे अहाँ नहि आबू ओतऽ नहि आबू इएह चाहै छी ने तऽ बौआ बस कुल्हैर कहीं के ए सब दिन खातिर ने बाहर में बिस्तर लगा देब अगर घर में अयलो तऽ नहि बेलना के मारि मारलौ ने तऽ फेर कथी ला बुझ बुझ बुझियौ बुझियौ मौगी के आ, दिमाग है कनिको दिमाग है बुझियौ संस्कार बाबू अरे अपने सब कहियौ जे हम कोनो जे बेजा बात कहलियै आय एक नंबर के है हर हमर साथ छलै एक नंबर के है हर बराबर कहीं जीजा लग एलै हँ ना गेलै हँ अरे एक बेर भऽ गेलै 2 बेर भऽ गेलै एलहुँ आगत भागत भेल जाउ घर घर पर कि 6-6 महीना ऐं 12-12 महीना एतऽ जोगाड़ के रहबै तऽ फेर दिक्कत होइ कि नहि गेलाके आइ ओकरे चलते बुझियौ सालाके चलते हाँ ही ही बहु से नीक बेजा नहि कऽ पबै छलै का घर अजबार लै छलै आ हम बाहरामे आकऽ सुत छलै का बुझियौ अच्छा तऽ बहु हम बाहरामे आकऽ सुतबै मच्छर कटबेबै आइ तेहन तेहन होइ हे सारा कहियौ तेहन तेहन होइ हे।